नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने लोकनि। मिथिला कोरोना अपडेट के संग हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्र में एक बेर फेर कोरोना संक्रमित मरीजक संख्या में वृद्धि भेल अछि, जकर जानकारी बिहार स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव संजय कुमार अपन ट्वीट में देलनि अछि। हुनक ट्वीट अनुसार 9 गोट नव मरीज मिथिला प्रक्षेत्र सँ सोझा आयल अछि, जाहि में 2 गोट मरीज मधुबनीक राजनगर आ मलंगिया रहिका सँ, तहिना 2 गोट मरीज सुपौलक राघोपुर आ त्रिवेणीगंज सँ, 1 गोट मरीज सहरसाक सौर बाजार और 1 गोट मरीज पूर्णियाक रुपौली सँ सोझायल अछि। एकर अतिरिक्त दरभंगा किरतपुर सँ 3 गोट मरीज भेटबाक पुष्टि भेल अछि। एहि के संग बिहार में कोरोना संक्रमित के कुल संख्या 733 भऽ गेल अछि। तऽ एखनुक सबसँ बड़का खबर ई जे बिहार में फेर सँ कोरोना मरीजक संख्या में वृद्धि भेल अछि और ई वृद्धि मिथिला प्रक्षेत्र सँ भेल अछि। मिथिला क्षेत्र सँ फेर 9 टा नव मरीज सोझा आयल छथि, जकर जानकारी बिहार स्वास्थ्य विभागक प्रधान सचिव ट्विटर पर ट्वीट करैत देलनि अछि। और एकर अतिरिक्त एकटा सुखद खबर मधुबनी से आबि रहल अछि जे मधुबनी में 5 गोट कोरोना मरीजक दोसर टेस्ट रिपोर्ट निगेटिव आयल अछि और एकर जानकारी जिला प्रशासनक ऑफिशियल फेसबुक पेज से हमरा लोकनि के भेटल अछि, जाहि पर साफ शब्द में लिखल अछि जे 5 गोट कोरोना मरीजक दोसर रिपोर्ट निगेटिव आयल अछि, अर्थात अब हुनका लोकनि के घर भेज देल जायत। घर में ओ लोकनि 14 दिन धरि आइसोलेशन पर रहता। तऽ अपने लोकनि देख रहल छी समदिया डॉट कॉम। मिथिला कोरोना अपडेट के लेल बनल रहू समदिया डॉट कॉमक संग।